बाइबल में लिखल अछि, एहन सेहो मार्ग अछि तऽ मनुख के सीधा मालूम होइ छनि, मुदा अंत में मृत्यु भेटै छनि। ई समय अहाँ प्रस्तुत कार्यक्रम आसक इजोत देख रहल छी। यह कार्यक्रम मृत्यु सँ जीवन के दिस अहाँ के ल जयबा के लेल अछि। कृपया देखू औरो सुनू, जाहि सँ परमेश्वर अहाँ के जीवन सफल बना देथिन। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब एहि पोथी के दसम अध्याय में पहुंच गेलहुँ हैं, अर्थात नीति वचनक पोथी तकर 10 अध्याय। हमरा संगे अहूँ खोलि के राखू नीति वचनक पोथी तकर 10 अध्याय। अध्याय 10 नीति वचनक पोथी के मुख्य विभाजनक जगह अछि। एहि ठाम जवान विद्यार्थी लेल, अर्थात जवान विद्यार्थीक लेल किछु दिशा निर्देशन देवल गेल छनि। ई निर्देशनक सम्बन्धमे हमरा लोकनि जानैत छी कि हमरा बा अहाँके बा जे केओ छथि एहि संसारमे, हुनका यीशु मसीहके महाविद्यालयमे बा विद्यालयमे सम्मिलित होयबाक छनि। जेनाकि हमरा लोकनि जानैत छी कि सांसारिक महाविद्यालयमे प्रवेश होइसँ पहिने सबके पहिने विद्यालयमे प्रवेश लिअ पड़ैत छनि। एहि तरहक रीति विधि परमेश्वरोक छनि, किएक तऽ अनेरे जँ अहाँ एके बेर हुनक महाविद्यालयमे आबि जेबैक तऽ अहाँ हुनक ओहि बुद्धिके ओहि ज्ञानके नहि सीख पायब जे प्रभु अहाँके सिखाबऽ चाहैत छथिन। मुदा परमेश्वरक वचन कहैत अछि कि ओ मूर्खके महाविद्वान बना दैत छथि। एहिठाम हमरा लोकनि एहि रीतिसँ देखैत छी पद 1 के, सुलेमानक नीति वचन, बुद्धिमान पूतसँ पिता आनन्दित होइत छथि आ मूर्ख पूतक कारणे मे उदास भऽ जाइत अछि। एहि बातक अहाँ एहिठाम एक पदमे देखैत छी। आब जरूरत अछि कि हमरा सब नीके सुखे आनन्दित भऽ कऽ एहि जिनगीमे जते काल तक जीवित छी जीवित रही। तकरा लेल एकेटा बाट अछि, ओ बाट थिक प्रभु यीशु मसीह। एकटा नीक बुधियार पूत अपन माय बाबूके प्रसन्न राखैत छथि। अहाँ जानै छी कि जे नीक पूत जहन अपन माय बाबूके प्रसन्न देखैत छथि तऽ हुनक हृदय गदगद भऽ जाइत छनि। एहिठाम प्रतिफल जे मनुख जातिके आनन्द दैत अछि, पिताके प्रफुल्लित कऽ दैत अछि। हमर पिता बड नीक रीतिसँ बड नीक ख्यालसँ अहाँके पालैत वा पोसैत छथि। बढ़ोतरीके कालमे जहन अहाँ आबै छी आर जहन अहाँ युवा भऽ जाइ छी, पूर्ण रीतिसँ अहाँके विवाह शादी भऽ जाइत अछि, तहन ओहि कालमे अहाँके माय बाबू अहाँसँ किछु नीक बातक आशा राखैत छथि। ओहि आशामे इएह लागल अछि, ओहि आशामे ई बात रहैत अछि कि अहाँ हुनका कते नीक करैत छियनि आओर अहाँ हुनक कतेक आदर राखैत छियनि। मुदा जे केओ नीक पूत छथि ओ अपन माय बाबूके लग आबि कऽ बड प्रसन्न होइत छथि आओर माय बाबूके बड आदरणीय बात बुझैत छथि। मुदा पूत अपन कर्मक द्वारा अपन माय बाबूके बहुत बेर ठुकरा सेहो दैत अछि आओर हुनका बहुत बेर छोट सेहो कऽ दैत अछि। अहू तरहक पूतक कमी एहि संसारमे नहि अछि, किएक तऽ अपन एहन कुकर्म किछु कऽ लैत छथि जाहि कारणे माय बाबूके मूड़ी नीचाँ भऽ जाइत छनि। एहिसँ हुनका बड हार्दिक तकलीफ पहुँचैत छनि कि अहाँ किएक हुनका कोखिमे जन्म लेलियैक। दुष्टक राखल घर अर्थात दुष्टक लग जे किछु अछि तकरासँ अहाँक वा हमरा प्रसन्न नहि होयबाक चाही। जँ अहाँ देखबै नीति वचनक पोथी तकर 10 अध्याय तकर 2 पद, दुष्टक राखल धनसँ लाभ नहि होइत अछि, मुदा धर्मक कारणे मृत्युसँ बचल होइत अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी पद 2 के एक बेर आर अहाँक संगे, दुष्टक राखल धनसँ लाभ नहि होइत अछि, मुदा धर्मक कारणे मृत्युसँ बचाव होइत अछि। दुष्टक खजानासँ कोनो लाभ नहि, किएक तऽ मनुख अपन जे बात हुनका भेटबाक छनि प्रभु यीशु मसीहके दिससँ से हुनका भेटबे करतनि, मुदा अनेरे चिन्ता कऽ कऽ ओ स्वयंके दुखित करैत रहैत अछि। मानि लियौ कि अहाँ चिन्ता कऽ रहलहुँ हेँ वाजिब बात बहुत बेर भऽ जाइ छै कि अहाँके बेटी, अहाँके बेटा जे अखन पढ़ैत छथि, खूब नीक जकाँ पढ़ैक अहाँके आँखिक आशा यह अछि, अहाँके मनक आशा यह अछि जे अहाँ अपन धियापुताके, अपन बेटा बेटीके नीक स्थान पर कालान्तरमे देखिके तकरा लेल अहाँ प्रयास करैत छी। बहुत बेर बहुत लोकके प्रयास सफल भऽ जाइत छनि, बहुत बेर बहुत लोकके प्रयास सफल नहि होइत छनि। कारण की अछि कि अहाँ अपन इच्छाके ओहिमे बेसी प्रबल कऽ दैत छियै आ परमेश्वरक इच्छाके अहाँ छोट कऽ दैत छियै। अनन्त जीवन प्रभु यीशु मसीहमे अछि, याद राखब, स्मरण राखब, किएक तऽ इएह बात जे सीख नेने छथि हुनका कहियो कोनो बातसँ तकलीफ नहि होइत छनि। धर्मीके यहोवा भूखल नहि मरऽ दैत अछि, मुदा दुष्टक अभिलाषा के पूरा नहि हुअ दैत अछि। सेहो बात सत्यक थिक। पद 3 के देखबे तऽ अहाँ पायब कि धर्मीके यहोवा कहियो भूखल नहि मुअ दैत छथि, मुदा दुष्टक अभिलाषा के ओ कहियो पूरा सेहो नहि हुअ दैत छथि। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी, नीति वचनक पोथी तकर 10 अध्याय तकर 3 पद। अहाँके स्मरण होइत जे हम उद्घाटित सत्यक एहिठाम व्यक्त कऽ रहलहुँ हेँ, किएक तऽ यह उद्घाटित सत्य प्रभु यीशु मसीहके दिससँ पवित्र पोथी बाइबिलमे कयल गेल अछि। जे प्रभु यीशु मसीह अपन पवित्र अर्थात अपन धर्मी लोकक सैद घड़ी स्मरण राखैत छथि, हुनका स्मरण छनि कि अहाँक अवस्था कोन तरहक अछि। मानि लियौ कि अहाँक लगमे बाड़ी नहि अछि, अहाँ घरमे रहैत छी मुदा अहाँक घर मठक अछि, अहाँक घर अखन धरि झोपड़िएके अछि, अहाँक इच्छा अछि कि अहाँ एकटा घर बनाबी। बहुत लोक छथि जिनका लग घर बनेबाक लेल जमीन नहि छनि, ओ प्रयास कऽ रहल छथि, मुदा अहाँ प्रयास करू, अहाँके प्रयास परमेश्वरक आगाँमे राखि कऽ करबाक अछि, पाछाँमे राखि कऽ नहि, किएक तऽ परमेश्वरक महाविद्यालय जे बुद्धिक महाविद्यालय अछि ओ एहि बातक शिक्षा दऽ रहल छथिन। हमरा लोकनि देखैत छी वा हमरा लोकनि याद कऽ रहलहुँ हँ यूसुफक जिनगीके, हमरा लोकनि अध्ययन कऽ चुकल छी। यूसुफके बहुत तरहक तकलीफ भेलनि, मुदा ओ तकलीफमे पड़लाक बादो जहन हुनका पिताक सँ शिक्षा भेटल रहनि अथवा परमेश्वरसँ, ओ कहियो पिताक शिक्षाके नहि बिसरौने रहथि। कालान्तरमे हमरा लोकनि की देखैत छी कि परमेश्वर हुनका मिस्रके प्रधानमंत्री बना देने रहथिन। ई बात कोना भेलै? किएक तऽ ओ अपन पिताक शिक्षाके अर्थात अपन प्रभुक शिक्षाके कहियो छोट वस्तु नहि बुझलाह। आ जे काज अहाँके भेटल अछि, जे काज अहाँके देवल गेल अछि, वएह काज निर्धनतामे अहाँके वा हमरा करबाक अछि। मुदा कामकाजी लोक अपन हाथक द्वारा धनी भऽ जाइत अछि। हमरा लोकनि देखैत छी कि जे केओ कामकाजी लोक छथि अर्थात नीक रीतिसँ काज करैत छथि, ओ अपन काजक द्वारा धनिक भऽ जाइत छथि। नीति वचनक पोथी तकर 10 अध्याय आ तकर 4 पद एहि बातक कहैत अछि। किछु विश्वासी लोक बड नीक रहैत छथि आओर किछु लोक बड विचित्र रहैत छथि, मुदा ओ अपने स्वार्थमे ततेक लौलीन भऽ जाइत छथि कि हुनका दूसराक तकलीफ देखाइ पड़तैए नहि छनि। अब्राहमक साथ जँ अहाँ एक बातक मिला कऽ देखैत छी तऽ ई घटना ठीक हुनका संगे बहुत सटीक बैठैत छनि, किएक तऽ अब्राहमक विश्वास बहुत बहुत मजबूत छलनि। जहन हुनक भातिज लूत हुनकासँ बजलाह जे अहाँ जे चाहै छी वएह भूमिके अहाँ लऽ लिअ, बचल भागक उपयोग हम करबै के। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि अब्राहमक विश्वास बहुत बेसी मजबूत रहनि। अब्राहमक जिनगी बड प्रगतिशील छलनि आ ओ संवेदनशील सेहो छलाह। अपन कथाके बड उदारतासँ ओ लैत छलखिन। ओ सुस्त कहियो नहि छलाह, तैँ हुनका तम्बू वाला एकटा प्रभुक दास कहल गेल छनि। प्रेरित पौलुस सेहो बड सुस्त लोक छलाह, से अहाँ नहि बाजि सकैत छी। पौलुस अपन जिनगीमे बड सुस्त कहियो नहि भेल रहथि। भऽ सकैछ कि जहिया ओ प्रभु यीशु मसीहके ग्रहण नहि कयने छलाह, ओहिके पहिनेके जिनगीमे ओ हेता, एहि विषयमे कोनो बखान नहि भेटैत अछि। मुदा पवित्र पोथी बाइबिलके पढ़लाके बाद जे बात हुनका विषयमे लोकके जानकारी होइत छनि, एहिसँ पता लागैत अछि कि पौलुस बड्ड मस्त व्यक्ति छलाह। अपन प्रभुके सङ्गे, अपन यीशुके सङ्गे खूब आनन्दित रहऽवला मनुख रहथि। ओ दिन राति काज करऽवला मनुख छलाह। आ जे बेटा धूप कालमे बटोरैत छथि ओ बुद्धिसँ काज करऽवला छथि, मुदा जे बेटा कटनीके कालमे भिनसरेमे पड़ल रहैत छथि ओ लज्जाके कारण ठहरैत अछि। एहि बातक अहाँ एहिठाम 5 पदमे देखैत छी। विरोधाभास या अछि, अर्थात नीति वचनक पोथीमे, बुद्धिक पोथीमे विरोधाभासक विषयमे सेहो बतायल गेल अछि। आ जे युवा बुद्धियार छथि आ जे गर्मीके कालमे काज करैत छथि आ जे सुस्त तऽ रहैत छथि, मुदा हुनका मालूम छनि कि अब हम सुस्त नहि होयब, तहन ओ परमेश्वरक महाविद्यालयमे सम्मिलित भऽ कऽ ओ सुतल नहि रहताह आर ओ कालक विषयमे बुझैत छथि कि हमरा अब एहि कालमे की करबाक अछि। काज शीघ्रतामे समाप्त नहि होइत अछि। अहाँ जे काज आरम्भ कयलहुँ हेँ एहिमे काल लागत, एहिमे टाइम लागत। हे हमर युवा दोस्त, परमेश्वर अहाँक और अहाँक दोस्तक ई बातक मानबाक बतौने छथि। परमेश्वरक महाविद्यालयमे हमरा लोकनि एखन छी। स्मरण राखब कि हमरा लोकनि एखन परमेश्वरक महाविद्यालयमे छी। वचनक अनुसार हमरा प्रभुक आदर करबाक अछि, किएक तो हमरा आदर करैत छथि, अहाँसँ आदर करैत छथि, अहाँसँ प्रेम राखैत छथि। किछु कारण भऽ सकैछ कि हमरा सभक अपन जिनगीमे दुख तकलीफ आबि सकैत छै, मुदा महाविसर्जन परमेश्वर अनेरे अहाँक जिनगीके नहि हुअ देत। अर्थात महाअवसान प्रभुक अछैत अहाँक जिनगीमे नहि होइत। धर्मी पर बहुत प्रकारक आशीर्वाद होइत अछि, मुदा उपद्रव दुष्टक मुँहक झाँपि लैत अछि। एहि तरह हमरा लोकनि पद 6 मे देखैत छी कि जे केओ धर्मी छथि, जे केओ प्रभुक शरणमे रहैत छथि, एहि बातक बड़ नीक रीतिसँ सीख कऽ आगाँ बढ़ैत छथि। एहिठाम तऽ तस्वीर पुरान नियमक 2 आदमीक आशीष देबाक विषयमे हमरा लोकनि देखैत छी जे प्रभुक प्रति अपन महान श्रद्धाके व्यक्त कयने रहथि। अहाँ सामुएलक जिनगीक ऊपर देखियौक जे दुष्टक मुखमे तऽ पड़ल छलाह, मुदा ओ दुष्टताके साथ नहि रहथि। एहि श्रेणीमे अहाँ साउलके आनि सकैत छी, किएक तऽ हुनका प्रभु बहुत पैघ बना देने रहनि, मुदा ओ प्रभुक प्रतिपक्षमे काज कयलथि, तैँ हुनका प्रभु खसा देलखिन। धर्मीके स्मरण कऽ कऽ लोक आशीर्वाद दैत अछि। ध्यान दियौक कि धर्मीके स्मरण कऽ कऽ लोक आशीर्वाद दैत अछि आ दुष्टक नाम मिटावल जाइत अछि। नीति वचनक पोथीमे अहाँ एहि बातक देखैत छी। एहिठाम 7 पदमे अध्याय भेल 10। हम एहिठाम किछु लोकक विषयमे सोचि सकैत छी जे कनेक एहि तरहक लोक छलाह, मुदा आब हुनक नाम कमजोर भऽ गेल छनि। एहि शताब्दीके लोकके बिसरा देतिक और ओ अन्हारक कोठरीमे बन्द भऽ जेतिक। मानि लियौ कि बहुत लोक एहि संसारमे उत्पन्न भेलाह, एहि संसारमे अयलाह, एहि संसारमे आबि रहल छथि आ एहि संसारसँ जा रहल छथि, मुदा जे सब केओ एहि युगमे आबि कऽ मानवतावादी काज केलथि, प्रभुक लेल काज केलथि, हुनक नाम एहिठाम छनि। आ जे केओ अनेरे एहि संसारमे खाली अवसवार्थीवला काज केलथि ओ एहिठामसँ अनेरे विदा भेलाह। एहि विषयमे किछु कथाके एहि रीतिपर लऽ जायल जाइत अछि। आ जे प्रभुक लेल किछु कऽ रहल छथि ओ जीवित रहताह, आ जे बुधियार छथि ओ आज्ञाके स्वीकार करैत अछि, मुदा जे बकवादी आओर मूढ़ छथि ओ पछाड़ खाइत छथि। एहि बातक अहाँ पद 8 मे एहिठाम देख रहल छी। आ जे बुधियार छथि ओ परमेश्वरक ज्ञानक बातक चोच नहि मानैत छथिन। ओ प्रभु अपन कथाके बड्ड बुधियारीसँ लैत छथि, मुदा जे हृदयसँ नीक छथि वएह एहि सत्यक ऊपर आगाँ चलैत छथिन। हमरा सबके ई बात सिखबाक अछि, हमरा सबके ई बात बुझबाक अछि। ई बात नीति वचनमे बाजल जाइत अछि। ई ईमानदारी आर सच्चाईके ऊपर आधारित नीति वचन अछि। मुदा सबसँ नीक जे नीति अछि ओ ई थिक कि अहाँ खूब नीक तरहसँ खूब सत्यक बाट दऽ कऽ काज करैत रहू। ई सबसँ नीक नीति अछि। सत दऽ कऽ बाट दऽ कऽ चलू, सत पर अटल रहू आ सत अहाँके लऽ जायत कतऽ तऽ अहाँके उद्धारकर्ताके बाड़ीके दिस। तकरा अहाँ धेने रहब, तकरा अहाँ कहियो छोड़ब नहि। स्मरण राखब, हमरा सब एखन परमेश्वरक महाविद्यालयके छात्र छी, मुदा जे नेबसँ नेने अछि एहिसँ दोसर गोटेके बहुत दुःख होइत छनि। अर्थात जे किछु प्राप्ति अहाँ अनेरे कोनो अनीतिके दृष्टिसँ कयने छी एहिसँ अहाँके कहियो सुख नहि भेटत। आ जे बकवादी आओर मूढ़ छथि ओ पछाड़ खाइत छथि। एहि बातक अहाँ एहिठाम 10 पदमे देखै छी आखिरी प्रभागमे। आ जे बकवादी आओर मूढ़ छथि ओ पछाड़ खाइत छथिन। मुखके आओर आँखिके एहि बातक बड स्पष्टतासँ बाजल जाइत अछि जे ओ अहाँके बड नीक रीतिसँ जानैत छथि आ दुःखक मनुखक होइतक कारणे एहि बातक परमेश्वरक वचनक अनुसार बाजल जाइत। हम अहाँसँ इएह कहब कि परमेश्वर जाहि बातक स्वीकार करबाक लेल अहाँके बजौने छथि, अहाँके स्मरण होइत, अहाँके याद होइत कि नबूकत नसर नामक एकटा राजा जहन ओहि दिनमे दानिय्येलक कथाके शीघ्रतासँ बजेबाक लेल पठौलखिन तऽ नम्रतासँ स्वीकार कऽ लेलखिन। मुदा एकटा आओर राजा जिनक नाम बलासेसर रहनि ओ मूर्खतासँ आबि कऽ व्यवहार हुनका सङ्गे करैत अछि। कारण की छलैक कि विश्वास हुनका जिंदगीमे बड कम भऽ गेल रहनि। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि जतेक राजा भेलाह, जतेक लोक भेलाह, जे केओ प्रभुके आदर करलखिन प्रभु हुनका आदर करलखिन, इएह बात स्पष्ट अछि। आ जे केओ प्रभुके आदर नहि कयलथि प्रभु हुनको आदर नहि करलखिन। कारण की अछि कि परमेश्वरक महाविद्यालयक इएह शिक्षा थिक। एहि अध्यायमे बखान अछि वा बखान कयल गेल अछि कि अहाँ खराइसँ चलैत छी आ जे केओ खराइसँ चलैत छथि ओ निडर चलैत छथि, मुदा जे टेढ़ मेढ़ भऽ कऽ चाल चलैत अछि ओकर चाल प्रकट भऽ जाइत अछि। एहि बातक अहाँ एहिठाम देखैत छी पद 9 प्रभु चाहैत छथिन कि अहाँ जतऽ छी ओतऽ अपन संगतिके साथ सटीक भऽ कऽ अपन उद्धारकर्ताके सङ्गे, अपन यीशुके सङ्गे अपन सम्बन्धक नीक बना कऽ राखियौक। यहूदाके विषयमे की अछि हमरा लोकनि जानै छी। हुनका मनमे अपन प्रभुके प्रति, हम एहिठाम कथा कह रहलहुँ हेँ यहूदा अस्करियोतीक विषयमे, वएह मनुख जे प्रभु यीशु मसीहके सङ्गे छलाह, जिनका ऊपर परमेश्वरक पूत यीशु मसीह ततेक विश्वास कयने छलथि, वएह हुनका चुम्बन दऽ कऽ धोखा दऽ देलनि। की समर्पण अछि? की नीक व्यवहार अछि? की नीक शिक्षा अछि? अहाँ स्वयं बाजि सकै छी। एहि बातक हमरा लोकनि सीख सकलहुँ हेँ। मुदा ई बात यहूदाके चुम्बनके साथ लागू नहि भऽ सकैछ, किएक तऽ हुनका जिंदगीमे परमेश्वरक सङ्गे रहलाक बादो बहुत नीक बात हुनक हृदयमे अखन धरि समाहित नहि भेल रहनि। एहि तरहक लोक भऽ सकैत अछि आजुक दिनमे हेताह, मुदा समझवलाके वचनमे मोन लागैत अछि। ध्यान दियौक कि जे केओ समझवला छथि हुनका वचनमे खूब मोन लागैत छनि, मुदा जे निर्बुद्धि छथि हुनका वचनमे मोन नहि लागैत छनि। एहिठाम निर्बुद्धिसँ मतलब हम निर्बलके बात नहि कऽ रहलहुँ हेँ, एहिठाम निर्बुद्धिसँ मतलब भेल धूर्त लोक, जिनका लग परमेश्वरक शिक्षाक लेल कोनो स्थान नहि छनि। सम्पूर्ण संसार सुलेमानक बुद्धिके सुनबाक लेल आयल छलाह, एहि बातक हमरा लोकनि जनैत छी। मुदा हुनक बड़ाइ सेहो कयलथि। मुदा ओहिमे सँ किछु राजा एहनो भेलाह जे सुलेमानक बुद्धिके सुनि कऽ देख कऽ आश्चर्यचकित भेलाह आ ओ हुनकासँ डाह कयने रहथि। पहिल राजाक पोथी तकर 12 अध्याय एहि बातक बखान करैत अछि। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ खोलि कऽ देखियौ पहिल राजाक पोथी तकर 12 अध्याय। आ इएह बात राजाक विभाजनक कारण सेहो बनि गेलैक। हमरा लोकनि जनैत छी कि इएह मुख्य कारण छलैक जाहि कारणे राजाक विभाजन भऽ गेलैक, किएक तऽ ओ बुद्धिक दुरुपयोग किछु अर्थमे केने रहथि। बुद्धियार लोक ज्ञानक राखि कऽ छोड़ैत अछि, मुदा मूढ़क बजलासँ विनाशी होइत अछि। सोझ गपमे मूढ़सँ बजलासँ विनाशी आबैत अछि। नीति वचनक पोथीमे एहि बातक शिक्षा एहिठाम हमरा लोकनि सीख रहल छी। स्मरण राखब, हमरा सब अखन परमेश्वरक महाविद्यालय के छात्र थिकहुँ हेँ। बुद्धिमान मनुख सब ठाम ज्ञानक अर्जन करैत अछि, मुदा जे केओ मूर्ख छथि हुनका कोनो बात नीक नहि लागैत छनि। बड स्पष्टतासँ किछु कहल नहि जा सकैछ। अपन ज्ञानक कथाके ओ बताबैत छथि। धार्मिक परिश्रम, एक बेर आओर ध्यान दियौ कि धार्मिक परिश्रम जिनगीके लेल होइत अछि, मुदा दुष्टक लाभसँ पाप होइत अछि। एहि बातक अहाँ एहिठाम 16 पदमे देखैत छी। परमेश्वर अहाँक वा हमरा एहि बातक ज्ञान दऽ रहल छथि। ई वचन can आओर हाबिलक याद दिया रहल अछि। हमरा लोकनि जनै छी कि धार्मिकताके परीक्षामे एक गोटे पास भेलाह आ एक गोटे असफल भऽ गेलाह। तऽ एहिमे परेशानके कारण इएह छल कि हुनका मनमे परमेश्वरके बुद्धिके जड़ नहि भेल रहनि, अर्थात परमेश्वरक बुद्धि हुनका मनमे जड़ नहि पकड़ने रहनि। इएह कारण हमरो सभक जिनगीमे भऽ सकैछ। जे शिक्षा पर चलैत अछि ओ जिनगीके बाटमे छथि, मुदा जे डाँटसँ मुँह मोड़ैत अछि ओ ओहिठामसँ भागि जाइत अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जे केओ परमेश्वरक शिक्षाके हुनक डाँटक पवित्र बुझैत छथि हुनका बहुत किछु भेटैत छनि, मुदा ओ शैतानक आक्रमण आ प्रत्याक्रमणसँ बचैत रहैत छथि। जे बैरक लुका कऽ राखैत अछि ओ झूठ बाजैत अछि, आ जे अपवाद अर्थात जे अपवाद पसारैत अछि ओ मूर्ख अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक पवित्र वचन अर्थात जाहि पोथीके अध्ययन हमरा लोकनि कऽ रहलहुँ हँ नीति वचन, एहिमे बहुत बात, बहुत गूढ़ बात प्रयासके साथ बतायल गेल अछि। वास्तवमे दुश्मन सब गोटेके छनि, अर्थात जे केओ धर्मी छथि, जे केओ पवित्र छथि, हुनको दुश्मन एहि संसारमे शैताने अछि, आ जे केओ लोग हुनके दोस्त छथिन हुनको दुश्मन वएह छथि। लैव्य व्यवस्थाक पोथी तकर 19 अध्याय आ 17 पदमे सेहो एहि बातक बतायल गेल अछि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि अपन मोनमे एक दोसर गोटेके प्रति बैर नहि राखब, अपन पड़ोसीके अवश्यक डाँटब, नहि तऽ ओकर पापक मारि अहाँके उठाबऽ पड़त। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि अहाँ जँ अपन पड़ोसीके अपन प्रभुक शिक्षा नहि देबैक तऽ हुनकर भार अहीँके उठाबऽ पड़त। आब आजुक बाइबिल अध्ययन कार्यक्रम हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर बेरा भऽ रहल अछि। पाती लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँके जिनगीमे बनल रहैक। आमीन।